हो करवा चौथ के व्रत हम करै छी, अपना सैया के जिंदगी मांगै छी, हो अपना सैया के जिंदगी मांगै छी, अपना राजा के औरदा मांगै छी, अपना सैया के औरदा मांगै छी। हमर कन्या जिंदा छल तऽ अहिना हमरा लेल करवा चौथ के व्रत रखै छै, अहिना चलनी में हमर मुँह निहारै छै। लेकिन जहिया से हमरा जिंदगी से ओ चलि गेलखुन तहिया से तऽ हमर जिंदगिए अन्हार भऽ गेल, जिंदगिए अन्हार भऽ गेल। लेकिन आइयो हमरा ओ दिन याद यऽ कि अहिना सहि सबर के जब करवा चौथ के व्रत करै छलियै तऽ हम हुनका निहारै छलियै, ओ हमरा निहारै छलै। कतेक सुन्दर लागै छलै, कतेक सुन्दर लागै छलै, कतेक सुन्दर लागै छलै। करवा चौथ करै छी ओ सजना, हम मानै छी अहीं के सजना। करवा चौथ करै छी ओ सजना, हम मानै छी अहीं के सजना। लिया सेनुर ई मंगिया सजा दिया, लिया जलवा या हमरा पिया दिया। लिया सेनुर ई मंगिया सजा दिया, लिया जलवा या हमरा पिया दिया। एगो बात बताउ अहाँके की? आइ तऽ यहाँ बहुत सुन्दर लागि रहल छी, बहुत नीक लागि रहल छी। आते सजलिए सवरलिए हम बस अहीं के खातिर। हमरा खातिर? हाँ, कहलक कि हाँ हम चाहे छियै कि आइ हम अहाँ के मुँह चलनी में देखो, अहाँ के हाथ से पानी पियो। अरे बाप रे बाप, पिया दू। पहले चालन में हमरा अहाँ के मुँह देखा दियो। हाँ तो देख लिया ना, भरि मन देख लिया। हे हे दांत फाड़ के देखै छी अहाँ। अरे नीक से देखौ से नहीं है। हम नीक से देखा, हमरा ई पानी पिया दिया आ तकर बाद लड्डू अहूँ खा लेब, हमरा खिया देब। पानी पिया दू? हाँ। आ तऽ लिया ना। अनैता पिए है। हाँ। खुशी रह, खुशी रह। कहलहुँ किया? कहू ना, की कहै छी? हम अहाँके खिया दू लड्डू? लड्डू तऽ मन है तऽ खुआ दू ना। लाल रे भाई, कतऽ हेरा गेल छलहिन? भैया की कहियो, तोरा देखलियै ने भौजी के करवा चौथ के व्रत करे आ ई आरती उतारे, चालन में मुँह देखे तऽ हमरो ओ दिन याद आबि गेल। हमरो कनिया जिंदा रहै छै तऽ हमरो लेल अनैते करवा चौथ के व्रत करै छै। लेकिन जहिया से ओ हमरा जिंदगी से चलि गेल तहिया से तऽ हमर जिंदगी अन्हार भऽ गेल, संसारे अन्हार भऽ गेल, संसारे अन्हार भऽ गेल। औरत घर के लक्ष्मी होइ छै, जब घर से लक्ष्मीए चलि जाय तो ओहि घर में किछु नहीं रहै छै। तोरा सबके देख के हम सपना देखे लगलहुँ, लेकिन हम समझलहुँ ई हकीकत छै। लेकिन नहीं, सपना तऽ सपना होइ छै ना, सपना तऽ सपना होइ छै। जे ई दुनिया से चलि गेलै ओ वापस केना आबि सकैया, ओ वापस केना आबि सकैया, ओ वापस केना आबि सकैया। सुना लाल, जे बीत गेलै ओकरा याद कऽ के कोई फायदा नहीं। हम तो कहै छियौ भाई, तू विवाह कऽ ले। कब तक हुनका याद में तू कानैत रहबही? कहिया तक? हमर बात मान भाई, तू विवाह कऽ ले। ई तू की बाजै छ भैया, ई तू की बाजै छ? अरे ओकर याद में हम जिंदगी बिता लेबै भसई, लेकिन हम दोसरा विवाह नहीं कर सकै छी, दोसरा विवाह नहीं कर सकै छी। चलै छी भैया, चलै छी। चुनालाल देखलिए ये एकरे कहै छै सच्चा इंसान। अखन तक ने बौआ एलन काज पर से सब दुख हमरे दऽ देलक भगवान। हे भगवान की केने छलै से सब दुख दऽ देलक। बाबू बाबू तू अखन तक बाहरे में सुतल छ? की करियो बौआ, कोई उठबै वाला नहीं छौ बौआ। ओस गिरे थे ते ओस देह पर पड़ता तो और तबियत खराब हो जाता ना। की कहियो बौआ, कम से कम दूरी पर चौकी छले, दूरी पर तू चल जैता सुतै ला। चललो न होइ छौ बौआ, बहुत बीमार भऽ गेलो, बेसी जोर भऽ गेलो पहिले से। बेसी तबियत हाँ खराब। ओ जोर भऽ गेलो। चल एना करा, उठा तू, उठा। कहुना कहुना काम तोरा लऽ चलै छै। चला उठा उठा, होश कर। अब बाबू सबेर सकाल तू उठ के चौकी पर चल जाता, दूरी पर चौकी चले जाता। चला अना जे ओस मेरा भात और तबियत खराब हो जाता ना तोरा। की करो बौआ, तोरो कहै छौ बौआ शादी कऽ ले, तोरो सुख हेतौ हमरो सुख है, से नहि करै छै तू। तू अपनो कष्ट काटै छै, हमरो दै छै कष्ट बुढ़ारी में। बाबू सब गोटा तो इएह बात कहया खाली हमरा से, तू दोसर शादी कऽ ले, दोसर शादी कऽ ले। अरे केलहुँ तो, लेकिन भगवान के मंजूरे नहीं छलै, हमरा कनिया किस्मत में लिखले नहीं छलै, तो हम की करिए बाबू। जब नहीं टिकले हमरा कनिया तो हम की करिए? केने छलिए कि नहीं शादी? कते दिन से तोरा कहै छियौ कऽ लै ला बाबू, से नहीं करै छै। छोड़ा ना, अरे हम छियै ना तोरा। तू कते देर छै, भरि दिन हम कानै छी कष्टे, कोई पानि देनार नहीं है, पेशाब सब करब से नहीं कोई है, खाना सब से नहीं मिले है टाइम टेबुल। बाबू कोनो चीज के आब तोरा दुख नहीं देबो हम, कोनो चीज के तकलीफ नहीं होई देबो। अरे सब सेवा पानी हम करबो तोरा, हम करबो। तू बौआ बैस रहबी तऽ की पाइ कतऽ से औतै, मेहनत नहि करबी तऽ बैसला से की ठीक भऽ जेतै बाबू, समय एला पर सब ठीक भऽ जेतै। कनिया की बाबू खाना आनने छियै बुझलक, होटले से खाना आनलियै हम, तऽ होटलेमे खा लेलियै बाबू। कहलियै आइ खाना नहि बनैतियै ताहि दुआरे हम तोरो लए पैक करबा लेलियै। निकालि दिअ खेबह? नहि बौआ, बहुत गैस बनल छौ, लागैया फटि जायत ओना बनल यऽ गैस। गैस बनि गेल? हँ बहुते। खाना नहीं खेबह? नहीं खेबो बौआ, परेशान छी गैस से। तो सुति रह, हम तोरा पैर हाथ जाइत दै छी, सुत। दवाई सब खाइ छत ना टाइम पर? की कहियो, दवाई सब टाइम पर भोजने नहीं मिले, दवाई की सूट करतो बौआ। हम तो भोजन खाना तो बना के गेल छलियै, खा लैता ना तू। आय कम से कम दवाई जीरो टाइम पर खेबाक तहन ना तू ठीक हेबह। अंठा देबक साफे, खाना नहीं खाइ छह, तोरा जे कुछ भऽ जेतऽ तऽ हम फिर तोहर टेंशन ना हम मारल जाइ छी तोरा से टेंशन से। देखै छियौ तते परेशानी रहै छी से नहीं के, हर काम करऽ पड़ै छै, तोरे झोलऽ पड़ै छै, हमरा दया लागि जाइए। की करबहक बाबू, की करबहक, जब हमर किस्मते खराब छै तब की कऽ सकै छह तू, तू की कऽ सकै छह? सुति रह बाबू, सुति रह। बाबू तऽ सुति रहलै, अब हमहूँ जाइ छी घरमे सुत। आराम कर बाबू। हम छी घरे में सुतब। जा रहल छी अहाँ? के आवाज लगेल के? के है का? ककरो कोई नहीं देखे छियै। आखिर हमरा आवाज के लगेल के? हमरा एना बुझायल कि कोई हमरा बजा रहल ये, तेना बुझायल। अरे के छी? सामने आओ, सामने आओ ना। सामने ये तो छी, देखो तो हमरा। के छी? के छी? के छी? एना किया डरा रहल छी हमरा? अरे के छी? देखू, डराऊ नहीं है ना, अहाँ नुकाऊ नहीं, जे भी छी सामने आओ, सामने आओ। हम तो अहाँ के सामने ही रहे छी हर हमेशा, जहाँ जाओ वहाँ, लेकिन अहाँ हमरा महसूस नहीं करे छी। अहाँ के मर्जी, सामने आओ। अहाँ के आसपास और के रह सकैया? जे यहाँ के अपन या वह न अहाँ के आसपास रहत। शायद हम बिसरि गेलियै कि आइ कोन दिन छै। देखो, हमरा सबटा पता छै कि आइ कोन दिन छै। आइ करवा चौथ छै ना? हाँ, आइ वएह करवा चौथ छै जे करवा चौथ में हर साल अहाँके हम आरती उतारे छलहुँ, चालनि से अहाँके देखै छलहुँ, अहाँके हाथ से पानी पी के अपन व्रत तोड़े छलहुँ, अहाँके लम्बी आयु के लेल जे करवा चौथ व्रत करै छलहुँ। आइ वएह दिन छै कि एहि बेर हम करवा चौथ व्रत नहि करबै, एहि बेर हम चालनि से अहाँके नहि निहारबै, एहि बेर अहाँ हाथ से हम जल पी कऽ अपन व्रत नहि तोड़बै। हाँ, किया कि नहीं? अरे जनैते हर साल अहाँ चालनि में हमर मुँह निहारै छलहुँ, जनैते हम अहाँके पानि पिया के व्रत तोड़ै छलहुँ, तेनाहिते इहो बेर अहाँके मन यऽ तऽ अहाँ कऽ सकै छी, कऽ सकै छी। जे अहाँके इच्छा यऽ ओ पूरा कऽ सकै छी अहाँ। तऽ ठीक छै, आइ पहिला बेर एक मृत आत्मा अपन पति के लंबी आयु के लेल करवा चौथ व्रत करते। करवा चौथ व्रत आइ अहूँ देखियौ कि हम अपन व्रत केना पूरा करै छी। बौआ, बौआ पानि किया झाड़ि रहल छै? बौआ पानि झाड़ि रहल छी। कहाँ गेलै? कहाँ गेलहुँ अहाँ? कहाँ कोइ छै? अहाँ कहाँ गेलहुँ? बाबू, बाबू। हाँ, ओ अखन एतै छलखिन। के कतऽ छलै? कहाँ कोइ एलै? बाबू अपने एतऽ आयल छलखिन हँ, आ ओ हमरा चालनिमे मुँह देखेलखिन, आ हम हुनका पानि पिएलियै, पता नहि कहाँ चलि गेलखिन। बौआ कहाँ कोइ आयल छलै कि सपना देखलियन? एक लेखे बुझक बाबू तो ओ सपने छै। जे इंसान एहि धरती से चलि गेलै तो उ सपने रह गेलै ना, उ तो यादे बन के रह गेलै। देख ले रहे दर्शक बंधु अपने सब, हमर पत्नी मरला के बाद हो भी अपन करवा चौथ मना के गेलै। लोग कहै छै इंसान मरि जाइ छै, लेकिन मरला के बादो भी ओकर मोह माया नहीं जाइ छै।